जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करैत छी कि अहाँ सब बहुत नीक होइ। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटय आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे आ ज्वाइन बटन के सेहो दबा लेब। तऽ देखियौ, सबसँ पहिने जे छै से आजुक जे हम क्लास लऽ के आयल छी ओ अछि मैथिली व्याकरणसँ रिलेटिव आ वर्ग 2 अछि। एहिसँ पहिने हम वर्ग 1 अपलोड कऽ देलहुँ, ई वर्ग 2 अछि आ ई एकटा जे छै से हम प्ले स्टोर बना देने छियै, यानि ओकर जे स्टोर जे छै एकटा यूट्यूबपर अहाँ देखबै आ जखन चैनल खोलबै तऽ एहिमे एकटा स्टोर हेतै बनल जाहिमे सी टेट मैथिली लिखल यए। ओहिमे टोटल जे छै से सी टेटसँ रिलेटिव अहाँके वीडियो भेट जायत। तऽ देखियौ, सबसँ पहिने जे हम कहऽ चाहब कि अहाँसभ जे हमरा फोन करै छी तऽ डायरेक्ट फोन नहि करियौन, अपने डायरेक्ट फोन नहि करियौन। तऽ सबसँ पहिने अहाँसभ जे हमरा फोन करै छी, अहाँसभ डायरेक्ट हमरा फोन नहि करू आ सबसँ पहिने अहाँ एहि नम्बरके सेव करब, व्हाट्सएपपर मैसेज करब आओर अहाँके हम ओना लिंक सब सबटा डिस्क्रिप्शनमे देल गेल अछि, ओतहुसँ अहाँ जुड़ि सकै छी। अहाँके व्हाट्सएपपर सेहो पठा देल जायत। जे भी टेलीग्राम चैनल छै, जे भी प्लेटफॉर्म सब छै, ओ सबटा पर अहाँ जुड़ि सकै छी जतऽ मैथिलीसँ सम्बन्धित अहाँके सबटा सूचना भेटैत रहत। आ अहाँ सब एकटा आओर गप हमरा करबाक यऽ, हम आइ साँझमे जे छै रवि अछि, आइ साँझ रवि 17 तारीख भऽ गेल, 7 बजे हम साँझमे जे छै यानि रातिमे जे छै जे हम 7 बजे अहाँके लाइव आबि रहल छी। लाइववला हम लिंक अहाँके जे छै क्रिएट कऽ देने छी, ओहिमे नोटिफिकेशनके ऑप्शन हेतै, ओकरा क्लिक कऽ लेब ताकि अहाँके सूचना भेट भेट जायत। आ 7 बजे हम लाइव आबि रहल छी जाहिमे पर्सनल हम प्रॉपर हम सी टेट पर गप करब, सी टेट पर किछु टॉपिक पर गप करब, किछु चर्चा करब। आओर अहाँ सब घबराउ नहि, जे विद्यार्थी मानि लिअ कोनो दोसर लैंग्वेज राखि कऽ 1 नम्बर या 2 नम्बर से अहाँ सबके छूटि जाइ छल, कियाकि सी टेटमे तऽ 2टा अहाँके भाषा रखनाइ जरूरी छै, मैथिली आ हिन्दी। तऽ लैंग्वेजके लेल अहाँ निश्चित रहू, कहब तऽ हम हिन्दियोके तैयारी करा देब, अहाँ निश्चित रहू। साहित्यके लेल, साहित्य जेना हिन्दी भऽ गेल, मैथिली भऽ गेल, तऽ अहाँ सब निश्चित मैथिलीके लेल जुड़ू, मैथिलीके सङ्ग सङ्ग हम हिन्दीके तैयारी सेहो अहाँके करा देब, अहाँ सब निश्चित रहू। भाषाके लेल अहाँ चिन्ता बिल्कुल नहि करू। बाँकीके जे छै से कोनो ने कोनो प्लेटफॉर्मसँ जुड़िके अहाँ तैयारी कऽ सकै छी। बाँकी 60 नम्बरके हिन्दी आओर मैथिली दूटाके तैयारी, यदि हमरा मैथिली तऽ अछि, हिन्दी सङ्गे सङ्गे तैयारी करब तऽ ओहो अहाँके भऽ जायत। अहाँ निश्चित भऽ जाउ, 60 नम्बर यानि भाषाके लेल अहाँ निश्चित भऽ जाउ, भाषाके लेल चिन्ता करबाक आवश्यक नहि छै। आओर खासकर मैथिलीमे हम 30मे 30 टारगेट रखै छी, जे विद्यार्थीके मेहनत ऊपर डिपेंड छै। आब बहुत इजी छै, आसान छै, घबराइके कोनो आवश्यक नहि छै। कनियो हिन्दीके पकड़ जे अछि तऽ अहाँ मैथिली आरामसँ बुझि सकै छियै। हम एतबे तैयारी नहि करबा देब, एते तैयारी करा देब कि अहाँ मैथिली लिखनाइ बुझि जेबै, अहाँ मैथिली लिखनाइ बुझि जेबै। दोसर गप कि देखियौ, ई अहाँके जे संस्था छै ई प्रॉपर यूट्यूबके लेल संस्था नहि छै, इहो बुझल यऽ अहाँके। प्ले स्टोर पर जाउ, ऐप छै अपन पी के सर मैथिली, पी के सर मैथिली जे छै से अहाँ लिखबै, ओकरा डाउनलोड कऽ लिअ। डाउनलोड कयलाके बाद अहाँसँ सम्पर्क कयल जायत, अहाँसँ गप कयल जायत आओर अहाँ ओतऽ ओना बैच परचेज सेहो कऽ देल गेल छै, ओतऽ अहाँ लऽ सकै छी, जाहिमे अहाँके पूरा थ्योरी क्लास दुनू जगह चलतै, मुदा प्रॉपरली जे क्लास जे छै जे अहाँके ऐप पर चलतै, जाहिमे सम्पूर्ण अहाँके थ्योरी रहत आ किछु कंटेंट अहाँके यूट्यूब पर सेहो चलतै, दुनू जगह अहाँके क्लास चलतै। तऽ अहाँ सब निश्चित रहू, सर हम फॉर्म भरियै कि नहि भरियै, हमरा मैथिली नहि बुझबामे अबैया। अहाँ जीरोसँ हीरो बनबै, जीरोसँ हीरो बनबै, निश्चित रहू, ठीक छै। आओर ई जे हमरा डायरेक्ट फोन नहि करब, फोन करब पहिने व्हाट्सअप एकरा, कियाकि एखन स्टाफ नहि छै, स्टाफ राखि लेबनि, 1-2 दिनमे स्टाफ आबि जेतनि फोन रिसीव करऽके लेल। तऽ दिक्कत नहि रहतै, किएकि हम भरि दिनमे बेसी फोन अबै छै तऽ हम अटेंड नहि कऽ पाबै छियै, किछे बच्चाके हम फोन रिसीव कऽ पाबै छियनि। तऽ ताहि लऽ कऽ अहाँ व्हाट्सएपपर मैसेज कऽ के सीधा लिख देबनि सी टेटके क्लास चाही कि स्टेटके क्लास चाही कि बी पी एस सी के क्लास चाही या कोनो आओर इन्फॉर्मेशन चाही, तऽ पहिने अहाँ व्हाट्सएपपर टाइप कऽ देबनि, तखन हम अहाँके जरूर रिप्लाई। अहाँ फोनो कऽ सकै छी, मुदा समय कनि फोनके जे छै से रिप्लाई कनि लेटसँ पहुँचत। ठीक छै, तऽ देखियौ प्ले स्टोर पर जाकऽ पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड कऽ लेब। विद्यापतिके फोटो लागल छै। एहि संस्थासँ जे छै से सैकड़ो विद्यार्थी शिक्षक बनलथि या स्टेट पास भेलथि या यू जी सी नेट निकललथि या आब मैथिलीके पुनः सी टेटमे शामिल कयल गेलै, तऽ आब सी टेटोमे तैयारी हेतै, आब सी टेटोमे धमाका मचाबैके छै, तऽ अहाँ निश्चित रहू। सबसँ पहिने देखियौ, ई हम एम सी क्यू लऽ के आयल छी, एहि टाइपके प्रश्न सब रहत, तऽ अहाँ निश्चित रहू। देखियौ, अहाँके सोझामे जे एकटा हम प्रश्न लौने छी, ई एम सी क्यू अछि। जँ अहाँ सब उत्तर जानै छियै तऽ अहाँ सब नीचाँमे सेहो कमेंट सेक्शनमे अहाँ डालि सकै छी। आओर देखियौ, अहाँके ई पूरा थ्योरी पढ़ायल जायत। एखन तऽ हम एम सी क्यू पर छी, मुदा एनाके अहाँके छाप मारब माथा पर कि डायरेक्ट अहाँ एग्जाम हॉलमे जाके लिखबनि। गप बुझलहुँ? तऽ बनावटक विचारसँ संज्ञाके कतेक भेद होइत अछि या कतेक प्रकारके होइत अछि, ई प्रश्न अहाँके रिपीटेड छै। तऽ बनावटक विचारसँ मैथिलीमे संज्ञाके कतेक भेद होइत छै, होइत अछि? 4टा, 2टा, 3टा, 5टा, कएटा हेतै? अहाँ सब जँ जानै छियनि तऽ एकर कमेंटमे करू। तऽ एकर उत्तर अहाँके भऽ जायत 3टा। कएटा भऽ जायत? 3टा। याद रखब, 3टा। कोन कोन? तऽ ई देखियौ, आब कनि कनि समीक्षा सेहो कऽ दै छियनि। ठीक छै, तऽ रूढ़ संज्ञा, रूढ़ संज्ञा अहाँ सब संज्ञा जानै छियै, ई सबटा थ्योरी अहाँके पढ़ाओल जायत। रूढ़ संज्ञा, यौगिक, यौगिक संज्ञा और योग रूढ़ी संज्ञा, योग रूढ़ी संज्ञा, ई 3टा होइ छै। बनावटक विचारसँ संज्ञाके 3टा भेद होइ छै, नामके संज्ञा कहल जाइ छै। ठीक छै, आब देखियौ, अर्थक दृष्टिसँ संज्ञाके कतेक भेद होइ छै? अर्थक दृष्टिसँ संज्ञाके कतेक भेद होइ छै? तऽ अर्थक दृष्टिसँ संज्ञाके कतेक भेद होइ छै? 4टा, 6टा, 3टा, 5टा। अर्थक दृष्टिसँ देखियौ, हम खाली यूट्यूब पर वीडियोए नहि डालि रहल छी, अहाँ सबके आगाज कऽ रहल छी कि अहाँ सब घबरा किया रहल छी। जखन पी के सर मैथिली छै तऽ अहाँ निश्चित भऽ के मैथिली राखू ने। हमरा से गप नहि भऽ पाबैया तऽ अहाँ व्हाट्सएपके प्रयोग करू आ कोनो प्लेटफॉर्म पर जुड़ू जतऽ सबटा अहाँके सूचना भेटैत रहत। 82 10 28 8 00 इएह हमर नम्बर अछि। व्हाट्सएप पर मैसेज करू आओर जतेक प्लेटफॉर्म छै अपन ओहि प्लेटफॉर्मसँ जुड़ि जाउ ताकि सबटा सूचना भेटैत रहत। आओर पेड क्लास जे छै, एखन बच्चा सब फॉर्म भरिए रहल छै। तऽ हम 17 तारीखसँ कहै छलहुँ क्लास शुरू करब, तऽ पहिने हम यूट्यूबे पर क्लास शुरू करब। यूट्यूब पर लगातार एकटा टाइम दऽ देब जे कए बजेसँ हम लाइव रहब आ यूट्यूब पर हम लाइव सेहो आयब। ठीक छै, एकटा हम टाइमिंग दऽ देब। तऽ ओजका लाइवमे अहाँ सब निश्चित जुड़ब। 7 बजे आइ हम रातिमे लाइव आबि रहल छी, जाहिमे किछु टॉपिक पर, किछु सिलेबस पर, किछु किछु जे छै से अहाँके रणनीति पर, ठीक छै, गप करब, किछु मोटिवेशन पर चर्चा हम करब। तऽ देखियौ, अर्थक दृष्टिसँ संज्ञाके जे छै 5टा भेद होइ छै। कएटा भेद होइ छै? अर्थक दृष्टिसँ मैथिलीमे संज्ञाके 5टा भेद होइ छै। सबसँ पहिने देखियौ, जातिवाचक, जातिवाचक, व्यक्तिवाचक, व्यक्तिवाचक, समूहवाचक, समूहवाचक, ठीक छै, द्रव्यवाचक, द्रव्यवाचक आओर भाववाचक। भाववाचक ई 5टा होइ छै, याद राखब, अर्थक दृष्टिसँ, अर्थक दृष्टिसँ। अब अगिला प्रश्न अहाँके सोझामे आबि गेल, संगोष्ठी। संगोष्ठी उदाहरण अछि 1 जातिवाचक संज्ञाके, 2 व्यक्तिवाचक संज्ञाके, भाववाचक संज्ञाके, समूहवाचक संज्ञाके। ठीक छै, तऽ ई अहाँके भऽ जायत भाववाचक। नहि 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 नहि, घ मिस्टेक भऽ गेल, भाववाचक नहि, आ संगोष्ठी छै ने, तऽ ए समूह बनै छै अहाँके, एहिमे आदमी जुड़ै छै, एक संगोष्ठी तऽ एक गोटेमे होइ नहि छै, तऽ ई भऽ जायत अहाँके समूहवाचक। चारिम भऽ गेल की समूहवाचक। हम संज्ञा एना पढ़ा देब थ्योरी कि सीधा माथा पर छाप पड़त। मैथिलीके लेल बिसरि जाउ, अहाँके खाली लिखल अबैया ने यौ, तऽ लिखल अबैया तऽ भऽ जेतै, खाली लिखनाइ जानियौ, बाँकी मैथिली की छै, की पढ़ेबाक छै हमरा, ओ अहाँ हमरा ऊपर छोड़ि दियौ, निश्चित भऽ जाउ, आरामसँ फॉर्म भरू। हिन्दी तऽ एकटा पेपर लेबाके छै, आ हिन्दीके सङ्ग सङ्ग दोसर पेपर मैथिली जरूर राखि लेब, हम कहि रहल छी। बहुत बच्चा आन भाषा राखै छलै, जेना मानि लिअ संस्कृत छै, तऽ संस्कृतमे सभके नहि ने होइ छै, तऽ संस्कृत राखै छलै, किएकि ऑप्शने नहि रहै छलैए। हिन्दी, इंग्लिश, संस्कृत आओर अदर भाषा तऽ मानि लिअ अपना मिथिलाञ्चलके विद्यार्थी ओतेक जानै नहि रहै, तऽ या उर्दू, तऽ उर्दू सभके तऽ नहि अबै छै, तऽ संस्कृत राखै छलै, ताहि कारण अहाँके बहुतके सी टेट एक आध दू नम्बरसँ छूटि जाइ छलै। तऽ ओहिके लेल चिन्ता निश्चित करू आ रहू, ठीक छै। अहाँ मैथिली आ हिन्दी दूटा विषय राखू। हिन्दीके क्लास अहाँके जे छै से ओना तऽ पी के सर मैथिली पर तऽ नहि भेटत, मुदा हिन्दीके क्लास एकटा हमर यूट्यूब चैनल आओर छै, ओहि चैनलपर हम हिन्दीके ओ फ्री ऑफ कॉस्ट रहत, हिन्दीके लेल अहाँके कोनो पाइ नहि लागत, हिन्दीके लेल हम यूट्यूबपर अहाँके वीडियो डालि देब। ई अहाँके प्रॉपर पूरा क्लास रहत हिन्दीके, फ्री ऑफ कॉस्ट हिन्दीके लेल, हिन्दी भाषाके लेल निश्चित। रहि गेल मैथिली, तऽ मैथिलीके लेल अहाँ चिन्ता जुनि करू, निश्चित रहू, अहाँ बुझियौ कि पी के सर ठाढ़ छथि हमरा लेल। आब आबि जाउ, अगिला प्रश्न अहाँके सोझामे राखल गेल अछि। अहाँके सोझामे अगिला प्रश्न अछि, चिक्कस शब्द संज्ञाक उदाहरण थिक, तऽ ई अहाँके भऽ जायत भाववाचक। चारिम भऽ गेल जातिवाचक संज्ञा, व्यक्तिवाचक, समूहवाचक, तऽ ई भाववाचक भऽ जायत। ई सभटा शब्दके जे छै से अहाँके याद राखऽ पड़त। ई सब वी वी आई सब छै, ई सब बरोबर अहाँके पूछै छै एग्जाममे, इएह प्रश्न सब रहै छै। सावित्री, सावित्री शब्द कोन संज्ञा भेदक अन्तर्गत अबै छै? जातिवाचक, व्यक्तिवाचक, समूहवाचक, भाववाचक। तऽ बहुत विद्यार्थी कहथिन, हुनका दिमाग लेतै सावित्री यानी पवित्र, तऽ पवित्र एकटा पवित्र भाववाचक होइ छै। पवित्री जखन लिखतै तऽ तखन जे छै से ओ अहाँके जातिवाचकमे आबि जेतै। मुदा पवित्र सावित्री, सावित्री एकटा स्त्रीके नाम होइ छै, महिलाके नाम होइ छै, तऽ तैँ लऽ कऽ ई अहाँके व्यक्तिवाचकमे आबि जेतै। कोनमे आबि जेतै? व्यक्तिवाचकमे आबि जेतै। छठम प्रश्न अहाँके सोझामे राखल गेल अछि, पीताम्बर शब्द संज्ञाके उदाहरण थिक रूढ़िक, योग रूढ़िक, रूढ़िक, यौगिकक, योग रूढ़िक उपयुक्तमे सँ कोनो नहि। जँ अहाँ सब उदाहरण जानै छियै एकर की हेबाक चाही, मतलब एहि ऑप्शनमे से की हेबाक चाही, तऽ अहाँ सब कमेंट करू। तऽ एकर उत्तर अहाँके भऽ जायत 3, योग रूढ़िक। की भऽ जेतै? योग रूढ़िक। ठीक छै, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। सातम भऽ गेल सातम सातम देखियौ सातम अहाँके सोझाँमे अछि। एतऽ लाली आ सुन्दरता शब्द संज्ञाक भेदक अन्तर्गत अबै अछि। तऽ देखियौ लाली जे देखल जाय तऽ आब अहाँ कहबै सर ई व्यक्तिवाचक हो गेल। देखियौ व्यक्तिवाचक नहि भऽ सकै, मतलब व्यक्तिके नाम राखि लेतै अहाँके लाली चलैवला छै, मुदा ओकरा हम व्यक्तिवाचकके अन्तर्गत नहि देखबै। लाली यानी अहाँ महसूस केलियै या लाल छै लाली है ने। आ सुन्दरता, सुन्दरता अहाँ किनको महसूस केलियै कि ओ सुन्दर छै, सुन्दरमे लाल छै कि कारी छै कि उज्जर छै, ठीक छै, अहाँ महसूस केलियै यानी ओकर अहाँ विशेषण सेहो देखलियै। तऽ ई आबि जेतै अहाँके भाववाचकमे। की आबि जेतै? भाववाचकमे। ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। कनि हम एखन कतहु रुकल छी, ठहरल छी, हम ऑफिसमे नहि छी, तखनो अहाँ सबके लेल हम देखैत हम वीडियो बना रहल छी। हम कतहु आन ठाम रुकल छी, विदाउट हम माइकके हम बना रहल छी वीडियो। वीरता, वीरता उदाहरण अछि। आइ हम आवास पर पहुँच जायब तऽ आइ रातिमे हम साँझमे 7 बजे अहाँ सबके क्लास लाइव आयब यूट्यूब पर। पहिला क्लास पैडागोजीके लेल जे छै से अहाँके गद्य पद सबके लेल निश्चित रहू। अगिला क्लास आब जे रहत यानी आइ लाइवके बाद जे हम क्लास देब यूट्यूबो पर तऽ किछु उदाहरण दऽ देब अहाँके पैडागोजीसँ। ईसब सबटा अहाँके भेटत, निश्चित रहू सबटा अहाँके भेटत। जातिवाचक संज्ञाक, व्यक्तिवाचक संज्ञाक, भाववाचक संज्ञाक, समूहवाचक संज्ञाक यानी वीरता उदाहरण छै। तऽ अहाँ महसूस नहि केलियै कि ओ वीर छथि, बहादुर छथि, ठीक छै। तऽ ई भऽ जेतै अहाँके भाववाचक संज्ञा यानी ऑप्शन 3 भऽ गेल। नवम देखियौ, नवम की हैत? मनुख उदाहरण थिक। तऽ ई अहाँके जातिवाचक भऽ गेल, व्यक्तिवाचक भऽ गेल, भाववाचक भऽ गेल, समूहवाचक भऽ गेल। तऽ ई की हेतै, की थिक? तऽ ई अछि अहाँके जातिवाचक संज्ञा, कियाकि पूरा मनुखके चर्चा नहि भेलै। मनुख यानी मनुखमे अहाँके सम्पूर्ण जाति आबि जाइ छै, यानी मानव लोकनि सबटा आबि जाइ छै, मानव, मनुख, मनुष्य, ईसब सबटा जे ओना मैथिलीमे मनुख कहल जाइ छै। हरो मनुख जकाँ कर न नहि देख बाजैत रहै छियनि, तऽ ओ अहाँके भऽ गेलै जातिवाचक संज्ञामे। अंगूरक घोरछा, आमक घोरछा, अंगूरक घोरछा एकटा उदाहरण देने छलहुँ हम एहिसँ पहिने। जातिवाचक संज्ञा भऽ गेल, व्यक्तिवाचक संज्ञा भऽ गेल, समूहवाचक संज्ञा भऽ गेल, भाववाचक संज्ञा भऽ गेल। देखियौ एकटा आओर चीज ध्यान राखब, सी टेट में मैथिली शामिल केलकै तऽ आब जकरो नहि यूट्यूब पर अहाँके या जकरो नहि मैथिलीके ज्ञान छै, एक आध दूटा वीडियो हमरा सोझाँमे आयल तऽ ओ व्यूज पाबऽके लेल किनको क्लास मतलब ज्वाइन करू, लेकिन सोचि विचारिके ज्वाइन करब से ध्यान देबनि। एहि संस्था, एकमात्र संस्था, एकलौता चैनल अहाँके पी के सर मैथिली, अहाँ देख लेबनि एहि चैनल पर अहाँके मैथिलीके अलावा कोनो वीडियो अहाँके नहि भेटत, ओनली मैथिली, ठीक छै। आओर एकटा चैनल आओर यऽ जाहिपर हम आब सोचि रहल छी कि ओहिमे हम हिन्दी या अदर अहाँके कोनो जे छै जी के जी एस रिलेटिव अहाँके प्रश्न सब जे भी एग्जाममे कॉम्पिटेटिव एग्जाम सबमे पूछै छै तऽ ओहो सब पर हम वीडियो समय बचला पर हम ओहिठाम अपलोड कऽ देब, निश्चित रहू। लेकिन अहाँ हिन्दी आओर मैथिलीके लेल निश्चित रहू। मैथिलीके तऽ मैथिलीवला चैनल पर भेट जायत आ हिन्दियोके ओहि चैनल पर भेट जायत। जातिवाचक संज्ञा तऽ अंगूरक घोरछा भऽ गेलै, यानी समूहमे ने अंगूर रहतै, तऽ ई भऽ गेलै अहाँके समूहवाचक संज्ञा, तेसर भऽ गेल, ठीक छै। अहाँ एतबे नहि, मैथिलीमे लिखनाइयो सीख जेबै। मात्रा हर्षी दीर्घी कोना लागै छै, कोना लिखल जाइ छै, कोना टाइप कयल जाइ छै, कोना अहाँ हमरासँ गप करबनि, ओ सबटा अहाँके भेट जायत। ऐप पर जखन क्लास हैत तऽ अहाँ ऑनलाइन डायरेक्ट अहाँ हमरासँ गप कऽ सकै छी, हमर लाइव वीडियो चलत, लाइव क्लास चलत, सबटा अहाँके जते हम पढ़ायब ओकर अहाँके टेस्ट लऽ लेब, तकर बाद एकटा टेलीग्राम पर अलग से हम क्यूज क्रिएट कऽ देब, यानी जतेक भी पेड क्लास चलै छै हमर जेना B P S C, U G C NET, तऽ ओकर क्यूज क्रिएट कऽ दै छियै, ओहिपर अहाँके क्यूज सेहो लेल जायत। ताहि लऽ कऽ प्रैक्टिस भरपूर भेटत, कोनो प्रकारके दिक्कत नहि। आ प्रैक्टिस रहत, मेहनत अहाँके, मेहनत तऽ अहीँ करबै, मेहनत हम नहि करबै। हम तऽ एकटा मार्गदर्शक भेलहुँ अहाँके, आओर हम रास्ता बतायब, पढ़ायब, बाँकी तैयारी तऽ अहाँ स्वयं करबै। ठीक छै? हँ, लेकिन जीरोसँ हीरो बना देब। चलू, अगिला प्रश्न अहाँके भऽ गेल सोझामे, 11वां प्रश्न भऽ गेल, वाचनालय शब्द संज्ञाके भेदक अन्तर्गत अबै अछि। ठीक छै? तऽ ई अहाँके ऑप्शन भऽ गेल रूढ़ि, यौगिक, योग रूढ़ि आ उपयुक्तमे सँ कोनो नहि। ई की हेतै? अहाँ सब जल्दी बताउ। ऑप्शनमे जँ जानै छियनि तऽ बताउ। एकर उत्तर अहाँके भऽ जायत 2, यौगिक। ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। मोटर, मोटर थिक, तऽ मोटर अहाँके भऽ गेल क्रिया, जातिवाचक संज्ञा, व्यक्तिवाचक संज्ञा, अव्यय। मोटर, आब मोटर जे भऽ गेलै, ई कहू हमरा की हेबाक चाही? मोटर गाड़ी ईसभ की हेबाक चाही? मोटर गाड़ी की हेबाक चाही? तऽ देखियौ, सबसँ पहिने याद रखब, अहाँ क्लास ज्वाइन केलासँ या देखलासँ एहि चैनलपर अहाँके 2टा फायदा रहत। एकटा फायदा तऽ अहाँके ई रहत कि सबसँ पहिने अहाँ मैथिली लिखनाइयो जानि जेबै, रट्टा मरनाइ नहि, सीधा माथा पर छाप। ठीक छै? तऽ मोटर अहाँके भऽ जायत जातिवाचक संज्ञा। आ मोटरमे तऽ मोटर तऽ एकटा शब्द भऽ गेल, मुदा मोटर तऽ बहुत प्रकारके होइ छै, सब प्रकारके मोटर होइ छै। तऽ गाड़ी जेना भऽ गेल, आब गाड़ीमे अलग अलग गाड़ी सबके नाम होइ छै। ठीक छै? तऽ गाड़ी तऽ एकटा संज्ञा यानी जातिवाचक संज्ञा भऽ जाइ छै। नदी भऽ गेल, जातिवाचक संज्ञाके अन्तर्गत अबै छै। आब नदियोमे बहुत सारा नाम होइ छै, तऽ ओ व्यक्तिवाचक संज्ञामे चलि जाइ छै, जेना गंगा, यमुना, तऽ ई व्यक्तिवाचक भऽ गेलै। आ खाली नदीके नाम लेल जेतै तऽ जातिवाचकमे चलि जेतै। कह बुझलहुँ? आब देखियौ, गंगा छै तऽ गंगा, आब हम जेना एहिठाम लिखलहुँ नदी, गंगा नदी, गंगा नदी की अछि? गंगा नदी, तऽ देखियौ गंगा नदी, तऽ गंगा तऽ नदीके नाम छै, तऽ ई व्यक्तिवाचक भऽ गेलै, आओर कोनो व्यक्तियोके नाम भऽ सकै छै गंगा, कोनो स्त्रीके नाम सेहो भऽ सकै छै, आ नदी ई अहाँके जातिवाचक भऽ जेतै। ठीक छै? अब एहिठाम देखियौ, राम संज्ञा अछि भाववाचक, समूहवाचक, व्यक्तिवाचक, द्रव्यवाचक। तऽ राम किनको नाम भऽ गेल, जेना विद्यापति, लालदास, चन्दा झा, किनको नाम भऽ गेल, तऽ ओ अहाँके भऽ जायत राम संज्ञा अछि, ई भऽ जायत व्यक्तिवाचक संज्ञा। ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। एकाग्र, एकाग्र विशेषणक संज्ञा अछि। आब ई विशेषणसँ रिलेटिव सेहो अहाँके आबि जाइ छै, मुदा संज्ञा छै, तऽ ई जखन हम संज्ञा पढ़ायब, संज्ञासँ विशेषण कोना बनाओल जेतै, ओहो पर हम चर्चा करब थ्योरीमे। ठीक छै? तऽ ई एकाग्रता भऽ जेतै। की भऽ जेतै? एकाग्रता। ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। पाँचम भऽ गेल उतरब। उतरब क्रियासँ संज्ञा बनत उतारब, उतारू, उतराय, उतरब। तऽ ई ऑप्शन 3 भऽ गेल, उतराय। की भऽ जायत? उतराय। ठीक छै? तऽ आब जे छै से ई अहाँके 15टा ऑब्जेक्टिव छल, एकरा हम अपलोड कऽ दै छी। क्वेश्चन सब एहिठामसँ रहत। हँ, लेकिन जब तक थ्योरी नहि बुझबै, तऽ ओना तऽ हम एहिमे किछु बताइए देलहुँ, अहाँके बुझा देलहुँ, पकड़ हैत तऽ अहाँ बुझि जेबनि, मुदा थ्योरी जे बुझबै तऽ थ्योरी से अहाँ व्याकरणेके अलावा आओरो किछु सब अहाँके पढ़ऽ पड़त। तऽ थ्योरी जे बुझबै तऽ डायरेक्ट माथा पर छाप पड़त। आओर जे छै से कमसँ कम अहाँ एतेक करब अहाँसभ, किएकि बहुत बच्चाके ई जानकारी नहि छै कि हम मैथिली कतय पढ़ू, नहि पढ़ू। बहुत परेशान हेथिन। मानि लिअ जिनका तऽ बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ जे एहिमे हमर जे केओ पूर्व विद्यार्थी देख रहल छी, जे पूर्व निकलि चुकल छी एहि संस्थासँ, आ जँ देख रहल छी तऽ अपन विद्यार्थी लोकनिके एकरा सेहो शेयर कऽ दियौ। भऽ सकै छै कि एहि वीडियोके माध्यमसँ हुनका कि परेशानीमे हेथिन कि हम मैथिली राखब। स्टार्टिंग रहै छै तऽ परेशानी तऽ होइ छै। मानि लिअ विद्यार्थीके तऽ कनि दिक्कत होइ छै, केनाहितो विद्यार्थी विद्यार्थी होइ छै अहाँके, तऽ हम कोना तैयारी करब, नहि करब। तऽ कमसँ कम हुनका सजेस्ट करियौ, हुनका जे छै से अहाँ कहियौ, जे भी विद्यार्थी एहि संस्थासँ निकलल छी, टी आर ई 2 मे निकलल छी, 3 मे निकलल छी, नेट निकालने छी, स्टेट निकालने छी, बी पी एस सी के तैयारी कऽ रहल छी, तऽ ओ कमसँ कम हुनका जे छै से हुनका लग तक ई वीडियो पठा दियौ। ठीक छै, धन्यवाद।